मनोरंजन जगतक चकाचौंध बाहरसँ जतेक नीक लगैत अछि, भीतरसँ कखनो-कखनो ओतबे अंधियार भऽ सकैत अछि। एहि विश्लेषणमे हमसब टीवी अभिनेत्री संचिता उगलेक दुखद मृत्यु आ ओहिसँ जुड़ल स्थापित तथ्य आ लगावल जा रहल गंभीर आरोपक गुत्थी सुलझावे जा रहल छी। हमसब कोनो पक्ष नहि लेब, बल्कि पुलिस द्वारा देल गेल तथ्य आ परिवार तथा संगी साथीक बयानक आधार पर ई बुझबाक प्रयास करब जे वास्तवमे पर्दाक पाछू की चलि रहल छल। जरा सोचू, सोशल मीडिया के ई दिखावटी दुनिया और असल जिंदगी कड़वा सच के बीच एतेक पैघ अंतर कोना भ सकैत अछि? एक दिस स्क्रीन का बायां दिस देखू, ओ अपन अंतिम इंस्टाग्राम रील में पीच गुलाबी कपड़ा पहनने खूब हंसैत और ढफली वाले गीत पर गायत नजरि आबि रहल छथि। ई कोनो आम दिनक खुशनुमा पोस्ट जकाँ लागत अछि, मुदा ओकर ठीक दायना दिस कर खबर सुनके जहन मन सुन्न भऽ जाइत अछि, मात्र किछु घंटाक बाद हुनका मृत पावल गेल अछि। ई विरोधाभास अपने आप में बहुत विचलित करैया वाला अछि। घटनाक्रम पर जेबा से पहिले ई जानब बहुत जरूरी अछि जे आखिर संचिता उगले छलीह के। मात्र 22 सालक उम्र। ओ कुमकुम भाग्य आ वागले की दुनिया जकाँ लोकप्रिय टीवी शो से लऽ कऽ बहुप्रतीक्षित फिल्म छावा धरि अपन काजक छाप छोड़ने छलीह। आ सभसँ महत्वपूर्ण बात ई जे इंडस्ट्रीमे हुनर कोनो गॉडफादर नहि छल। ओ अपन काज आ मेहनत से मुकाम हासिल करने छलीह। ई एकटा चमकैत प्रतिभाक कथा छल जे अचानक खत्म भऽ गेल। आब देखी जे ई पूरा घटनाक्रम कोना आगाँ बढ़ैत अछि। अंतिम किछु घंटा आ किछु अजीबोगरीब समानता पर नजरि दै छी। तऽ पुलिस के जे टाइमलाइन सामने आयल अछि, ओकरा देखू। 14 जून क भोर या दोपहर क समय संचिता अपन इंस्टाग्राम पर एकटा रील पोस्ट करैत छथि। कैप्शन अछि, "it's again 14 June"। सबकिछु सामान्य लागैत अछि, मुदा साँझ 7 से 7:30 बजे का बीच नालासोपारा का हुनकर फ्लैटक बेडरूम भीतर सब बंद भेटैत अछि। कोनो सुसाइड नोट नहि भेटल। जखन हुनका वसई विरार म्यूनिसिपल अस्पताल ले गेल तऽ डॉक्टर हुनका मृत घोषित कऽ देलखिन। एतय एकटा बात जे बहुत ध्यान खींचैत अछि, ओ छी ई समानता। संचिताक भाई आकाश एकटा बहुत गंभीर दावी केलनि अछि। ओ याद देलखिन जे सुशांत सिंह राजपूतक मृत्यु सेहो ठीक 14 जून 2020 के भेल छल आ पूरा 6 सालक बाद संचिताक मृत्यु सेहो 14 जून 2026 के भेल। भाई कहब अछि जे दुनू मृत्यु इंडस्ट्रीक भारी दबाव आ प्रताड़नाक परिणाम अछि। आ जखन हमसब संचिताक अंतिम Instagram caption "it's again 14 June" पढ़ैत छी, तऽ ई समानता आओर बेसी गहीर आ रहस्यमय भऽ जाइत अछि। आब बात करै छी प्रताड़नाक ओहि गंभीर आरोप के जे परिवार आ संगी साथी लगा रहल छथिन। आखिर पर्दा के पाछू की चलि रहल छल? संचिता के पिता मछिंद्र उगले जी जे बात कहलनि छी, ओ सुन कऽ कोनो भी माता पिता सिहरी उठता। ओ स्पष्ट कहलनि जे हुनकर बेटी के लगातार प्रताड़ित कयल जा रहल छल। यद्यपि पिता कोनो खास व्यक्ति के नाम नहि लेनी अछि, मुदा हुनक स्पष्ट कहब अछि जे संचिता पर टका पैसा आ अन्य बातक लेल एतेक मानसिक दबाव बनावल जा रहल छल जे ओ भीतर भीतर बहुत घुटन महसूस कर रहल छलीह। आब पिताक बयानक बाद हुनक सहकलाकार आ मित्र गीतांजलि मंगल एकटा विशिष्ट नाम सामने अनैत छथिन। हुनक आरोप अछि जे सेट पर उज्ज्वल शर्मा नामक एकटा सहकलाकार संचिताक अभिनय, हुनक ऊंचाई आ रंगरूप के लऽ कऽ लगातार ताना मारैत छल, हुनका बुली करैत छल। आरोपक अनुसार एहि लगातारक मानसिक प्रताड़नासँ संचिताक आत्मविश्वास पूरा तरह टूटि रहै छल। यद्यपि उज्ज्वल शर्मा एहि बातसँ पूर्णतः इनकार केलनि अछि, मुदा ए आरोप इंडस्ट्रीक वर्क कल्चरक असली चेहरा पर पैघ सवाल जरूर ठाढ़ करैत अछि। ठीक छी, आब एहि मामलाक एकटा और गंभीर पहलू दिस बढ़ैत छी, मानसिक स्वास्थ्यक संघर्ष जे पर्दाक पाछू चलि रहल छल। देखू, ई कोनो एक दिनक बात नहि छल। जनवरीसँ ही संचिता अपन मित्र सबसँ नकारात्मक विचार आ आत्मविश्वास खत्म हेबाक बात कहे लागल छली। अप्रैल मई धरि तऽ स्थिति एतेक बिगड़ि गेल जे नींद नहि अयबाक गंभीर समस्याक कारण हुनका अस्पतालमे भर्ती कराबय पड़ल आ हुनकर शूटिंग सेहो रोकि देल गेल। मई के अंत मे लागल जे ओ किछु नीक भऽ रहल छथि, संगी साथीसँ नव काजक लेल बातो करे लागल छली, मुदा फेर 14 जून सब किछु खत्म भऽ गेलो। आब एतय एकटा पैघ खुलासा सामने अबैत अछि जे जांचक दिशा बदलि सकैत अछि: नोट्स ऐप डायरी। जकाँ हम पहिने कहलहुँ, घटनास्थलसँ कोनो कागजी सुसाइड नोट नहि भेटल। मुदा गीतांजलि मंगलक दाबी अछि जे संचिता अपन फोनक नोट्स ऐप मे एकटा डायरी लिखैत छलीन, जाहि मे ओ हुनका परेशान करय वाला लोकक नाम आ तारीख दर्ज करैत छलीह। संचिताक फोन एखन पुलिसक कब्जा मे अछि आ जां ई डिजिटल डायरी साँचे मे भेटैत अछि, त ई सबसँ महत्वपूर्ण सुराग साबित भ सकैत अछि। आब ई सब सुनि क पूरा टीवी इंडस्ट्री की प्रतिक्रिया अछि ओकरा पर एक नजरि दै छी। एहि घटनाक बाद टीवी अभिनेत्री आंचल खुराना एहि चकाचौंध क पाछू कड़ुआ सच बयान केलनि छथि। ओ स्पष्ट कहनि जे इंडस्ट्री मे छोट-छोट खर्चक लेल रिप्लेस क देबाक डर कलाकार पर सतत बनल रहैत अछि। ऑडिशन आ रिजेक्शन क थका देबवाला चक्र कलाकार के मानसिक रूप से तोड़ि देत अछि। ई सिर्फ संचिता क कथा नहि अछि, ई इंडस्ट्रीक ओ सिस्टेमिक समस्या अछि जे हर दिन युवा कलाकार क मानसिक स्वास्थ्य क नुकसान पहुंचा रहल अछि। एहि आक्रोशक बीच All Indian Cinema Workers Association यानी एआईसीडब्ल्यूए सेहो चुप नहीं अछि। ओ सब स्थिति के गंभीरता से लेत महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस के सोझे पत्र लिखलनि अछि। हुनक मांग अछि जे एह मामलाक स्पेशल इन्वेस्टिगेशन टीम एसआईटी से जांच कराओल जाय, ताकि पारदर्शी जांच हुआ आ जँ कोनो साजिश है तऽ ओकर खुलासा भऽ सकै। त एखन धरि प्रशासनक कार्रवाई कतय पहुंचल अछि? चलि रहल पुलिस जांच पर नजर दै छी। तम पुलिसक जे आधिकारिक पक्ष अछि ओकरा अनुसार अचोले पुलिस जखन घटनास्थलक निरीक्षण केलक त हुनका कोनो फॉल प्ले वा गड़बड़ी नहि भेटल। एखन धरि एकरा आत्महत्या मानि क धारा 194 बीएनएसएस केर तहत एक्सीडेंटल डेथ रिपोर्ट दर्ज कयल गेल अछि आ पोस्टमार्टम सेहो भ चुकल अछि। एतय ई ध्यान रखब जरूरी अछि जे संचिताक पिता अखन धरि कोनो विशेष व्यक्तिक खिलाफ औपचारिक शिकायत दर्ज नहि करौलनि अछि। मुदा पुलिसक पूरा फोकस आब संचिताक डिजिटल संपर्क आ ओहि नोट्स ऐप डायरीक जांच पर अछि। देखू, एहन विषय पर बात केनाइ वा सुनलासँ विचलित हेनाइ बहुत स्वाभाविक अछि। मुदा हमसब ई बात जरूर कहब जे मानसिक तनाव वा निराशा कोनो कमजोरी नहि अछि। जेँ कोनो गोटा एहन मानसिक संघर्षसँ गुजरि रहल छथि तऽ कृपा बुझू जे मदद हरदम उपलब्ध अछि। स्क्रीन पर किछु हेल्पलाइन नंबर देल गेल अछि, जकाँ आसरा, स्नेही आ वंद्रेवाला फाउंडेशन। ई चौबीसो घंटा काज करैत अछि। बात करू, मदद मांगू। ई जानकारी अपना लग जरूर राखू, ककरा कखन काज पड़ि जाय, ई कियो नहि जनैत अछि। अंततः ई पूरा विश्लेषण हमरा सबके एकटा पैघ आ विचलित करैवाला सवालक सामने ठाढ़ कर देत अछि। आब जखन पुलिसक जांच पूर्ण रूपसँ संचिताक डिजिटल फुटप्रिंट पर केंद्रित भऽ रहल अछि, तऽ की ओ कथित नोट्स ऐप डायरी वास्तवमे सामने आवत? आ जँ तऽ की ओहिसँ सिर्फ संचिताक व्यथा बुझना जाइत वा ई पूरा मनोरंजन जगतकर पाछू छुपल ओहि भयानक मानसिक दबावक सच खोल देत, जाहिसँ कतेको युवा कलाकार हर दिन जुझैत छथिन? ई एकटा एहन सवाल अछि जेकर जवाबक प्रतीक्षा सबके अछि।